बाप रे बाप, तते रौद कए देलकै, तते गरम कए देलकै, मन नहि कहै छै टहली। की करबै, नहि बेचबै तऽ केना गुजर चलतै? लेबै यौ भाय साहब, अंडा लेबै? अंडा, अंडा आबि गेल अंडा। यौ भाय साहब, अंडा लेबै ना? चलता, 100 रुपैआमे 8 गो दै छियै। ओ अंडा वाला आओ। केला से अंडा हो, केला से बटा। गोटाके की करबै? 12.5 टका हम होलसेलरे बेचै छियै। 100 टकामे 8 गो दै छियै, 100 टकामे 8 गो। कथी? 100 टकामे 8 गो दै छियै। 100 टका में 8 गो दै छ? हँ, गोटा 12.5 टका, 13 टका बुझियौ ने सोचि कऽ, 8 आनाके कोन बात छै? तू तऽ बुधियार छन। तेरा दह न अथी तऽ अंडा। कए टा लेबै? 100 के दह न। की करबै, बड गरम से केना। नहीं से ठाढ़ करा न कनी। गर्मीए ततेक केना छै ने। घुसकुन, कनि घुसकुन। नहि बचै छै हमरो आरोके, नहि बचै छै, बुझलियै? 1 टका बचै छै हमरा, बुझियौ ने, 1 टका। एकटा अंडामे 1 टका, 11.5 टका होलसेलरेमे। फूटि गेल अलगा, उठा। हँ, ई फूटि गेल छै। आ ई कंपनी बुझि लेतै, ओकर घाटा नफा कंपनीके छियै, हमर नहि छै। कथीमे लेबै? पानी में दह ना तऽ ई तऽ अपने चावल रखो, रखो। रहन दियौ तब, अनाके ढेरिया के रह दियौ। यौ भाइ साहब, अंडा लेबै यौ? हाँ, देखे ला रे बौआ, हेरो अंडा ले जेबी तऽ जो ने कहिए घरमे गार्जियन के। हाय, लावल वाला अंडा हमरा लावल ना। तेरो एहन ऑफर दोकान में तोरा 15 टका देतौ गोटा। 100 के दह। बढ़िया, बढ़िया। ठीक है, खोखला नहीं दियो। केहन गोल छ, ओरिजिनल अंडा छी। ई वाला ई कहे ओ वाला तो। बढ़िया छै। ई वाला। हाँ, जाउ, जहाँ जहाँ कहबै सएह सएह देब। देखै छियै, बुनका बुनका छै, हाइब्रिड वाला छै। दह ना। एकटा मे भूर छै, भूर वाला नहि लिअ। गुड़ वाला दे देलऽ? नहि, निकालि देलियै भूर वाला। हमरो आरके अपने तेल भुजि कऽ खायब। 3 3 6 6 2 8। एगो फाजिल दादा ना। फाजिल नहि। नहि बचै छै। हाय, एगो नहि फाजिल हेतै। दादा। नहि हेतै, नहि हेतै। बात बुझू ने, बैसतियै ने तऽ दए देतौ। जिद करे वाला बात कोनो? अपना अंडा पारै छियै से अथी बाड़ीमे उपजाबै छियै से। ल पैसा। हम कहल तो ही अंडा पारै छै। अपना पारैत रहतियै तऽ दूटा एकटा ओहुना दए देतियै। ले जाइ छियै। लग पैसा देबै तब ने जेबै ने तऽ एहिठाम की करबै? हमहूँ बड़ ए अंडा लेबै यौ भाइ साहब? ले जाइ छियै। रे बच्चा रे। आओ, जाइ छियै। ऐ पैसा ला ने जाइ तब छियै। दिया। दादा, पैसा नहि लाबै तऽ की देबऽ? सुनू, सुनू, सुनू। हँ। सुनू, तऽ आबियौ ने ओते। आब देखियौ, मेहनत मजदूरी करै छियै, पूंजी लगबै ऐ छियै। काल्हि आब ने तऽ काल्हि लाब की? नहि, हम सब दिना नहि ऐ, जायब। जाइ छियै। ऐ सुनू ने, सुनू। ऐ, नहि, हम तऽ की तब कहै जायब, छियै? सुनू ने। की? फुटि जेतै अंडा, बात बुझू। अंडा फुटि जेतै? छोड़ि देबै साइकिल तऽ फुटि जेतै, बान्हि दै छियै। तऽ अहाँ बान्हू ने, हम तऽ आब जाइ छियै। फट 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 रबड़ टूटे छै, देखै छी? पैसा केम जाइ छियै? पैसा लाओ ने। हे तेरी भला, ऐ! बाते ने बुझै छी। पैसा लाओ ने तब। पैसा ने नहि लाब तब की देबियै? अरे तऽ अंडा लाओ। ऐ, ऐ, अंडा छोड़ू। नहीं नहीं ऐ, अंडा छोड़ू, अंडा छोड़ू ना। कहै जे कि ए छोड़ू ने तऽ छोड़ू ना, चिन्हा अंडा ने छोड़ू। पैसा, पैसा कब? रुका, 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 रुका। पैसा लाओ ने, पैसा लाओ ने, बात बुझू। ए, खेत जा रे। ए, तोरी मैं उड़ी का दिल मचा। ए, डोला दे छियै गे। बाबू। गे, की बात छी? अंडा लेलियै। अंडा लेलही तऽ की भेलै? बाबा ने कहलियै पैसा नहि छै, काल्हि दए देबो तऽ। देखियौ, अंडा देखियौ कते बढ़िया अंडा देना छी। ए, ई जी ईटा के भाज है, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर ई अंडा लादली है। ए, बाबा, कथी ले हैं? सब दिमाग अरे, हम खराब करै देखले छी? छियै मुर्गा एतनी एतनी अंडा दै छै, ये अंडा से राखि लै छी। आ ई छोटका सब एकदम से हठानी वाला ई बीच कोइ छिलकुआ वाला छियै ने। तऽ कोइ 3 नंबर एकरा बड़ा हेते हेते अंडा दै छै। केना छी कहियो अंडा? हाँ? तोरा हम ई कहै छियौ, ई हाथ पर अंडे में दिन राति नेढ़िया छै, एकर घुरै छै तऽ 50 टा फूटै छै, एकर घुरै छै ए, तऽ 100 टा फूटै तोरा छै। अंडा लेलियै कथी लए मतलब पकड़ने? जबरदस्ती करबा? जबरदस्ती के कोनो बात अंडा नहि। लेलियै के मतलब कथी लए हमर हाथ किया पकड़ला? जबरदस्ती कथी लए अहाँ सब पकड़ला? करै छियै। हैं? अरे, भागल जाइ छै अंडा लगे हाथ केना भागल जाइ छै? पैर पकड़बै, गोड़ लगे। नहि से पैसा लागला? हाँ? पैसा वाला तू अंडा बेचै लए टोल पर आबै छी बड़ा कि लोकके खराब हाथ आदमी है। पकड़ना पूरे ए, हाथ पकड़ै छियै? बाबू। बड़े छोरा सबका। अंडा बेसी बुझै छी। अंडा। देख देख, देखी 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 पहले एगो एगो देख ले बुढ़वा। कथी देखते रे? देखी ओकर चलती देख ले। कथी पहिले। देखते? जाबा हाँ हाँ केलको ताबा देखी क्या दे दे दल किया ने देतो? क्या दे दे दल से देख ले। ओ हाथ किया बोलो? बीच में ला ना पकड़। मार ना। ए मार मार, देखी मारल करै छौ, मारल करै छौ। जब अंडा लगा के दिल गेली, देखी देखै छी को अपना से देखै छी, हमहूँ धए देबौ। हां। धए देबौ हमहूँ। बैठ त तू दे देबो। बेसी बुझै छी, देह मे रगड़े आबै छी। देख दे। के छियै एगो के हतो गो? कर गर्मी जा ना हमर रे। शीशा देने छी। शीशा है। थोड़ा शीशा के देह पर चढ़ल जाइ छ। चल हाथ जा जा, हाथ तू कथी ला पकड़ली? अंडा लगे देतै तऽ हाथ नहि पकड़बै, शीशा देतै तब ने। मरद ए, गाड़ी जाइ छै तऽ सामान अंडा फ्रीये बेचे आबै ला छै। छोड़ा देबो, राम खेलना नाम छियो। सामान बेच फ्रीये मे आबै छै। रामखेलना नाम छियै रे। हँ हँ, राम खेलना नाम छै। सब छोड़ा लेबो। आइए से बेचै छियै अंडा है, आइए से बेचै छियै। एक राति राति अंडा उठा उठा लाबै छी। हैं? जो ने ला हमर अंडा दए दे। एको बड़का अंडा लिअ। नहि। बड़का अंडा लिअ। हे, आ तोरा हाथ पकड़ लेलकै छौड़ा तऽ ओहि सट्टा मे बहुत गाम नहि घिना सट्टा छौड़ा ये तो मारल लगतो, हम मान हे, बना देतो। तू नौटंकी नहि कर हमरा। हम नौटंकी। तू हमरा से मुँह नहि लगा। छोड़ी मौगी से मुँह नहि लगबै छी। हाँ, छोड़ी मौगी से मुँह नहि लगबै हे, छी। चल सुन तऽ चलि एतौ, चल ने, निकाल ने। कथी है? पैसा ला ने, पैसा पहिले। हे, तू बच जाइ छी। हे, तोरी। कथी के फर्क छै यौ अंडा वाला? कथी के फर्क? अंडा वाला। अंडा ले देखियो पहिले, देखियो पहिले जबरदस्ती। कथी भेलै? एकरा हनुमान बनबऽ पड़ै। छड़ी मोगी हमरा नहि सता अंडा भेल। बेचा भाई साहब देखियो हे, और 2 टाका बोलेबो, और 2 टाका। ई छड़ी से ककरो अखनी तली मुड़ी उठा के नहीं टोल पर लड़े छै, ताकै छै। अंधुन के आदल के भाई साहब देखियो, अंडा बेचे आयल छी हम। देखियो ककरो कोनो खराब बात नहि कहै छै, जबरदस्ती नहि कहै छै। अंडा ये बेचै छियै तऽ अंडा फ्रीये मे दए की देबै। कहै छै? बड़ी नहीं तो गोल फ्री में गोल नहीं देबै छौ। तो तोरा बोली में प्यार होना चाहिए। बड़ी लरम से कहलियै कि हाथ पकड़ा पकड़ी पकड़ा पकड़ी नहि भेलै पहिले। छड़ी कल के हाथ पकड़ लेना रहे। अंडा लाल के भागल जाइ छलै तऽ कहलियै गे कतऽ जाइ छी, पैसा ला ना। हाथ क्यों पकड़ली तू? हाथे ने पकड़लियै, हाथे ने पकड़लियै। हाथ एक तोरा दी शिक्षा। हाथ पकड़। हे, डाल के एके साइकिल लगे तो साइकिल साइकिल अंडा बेचला हम। साइकिल। हम ओकरा हाथ पकड़लियै, मजबूर में पकड़ा पड़लै। कथी पकड़बी से? भागल जाइ छलै तऽ हाथ नहि पकड़बै। सब टाका दए देबौ। कथी पकड़बी से? ला, हम नहि बेचबै अंडा। नहीं, साइकिल ले बैठो। छड़ी के हाथ पकड़ली कथी ला? कान पकड़ है दिन से। हम नहि बेचबै अंडा। कान अंडा पकड़ाई टोल पर नहीं साइकिल अबै। घुमा। हम कान गेलियै सब प्राणी सब। भरि कान पकड़ाई टोल पर नहीं अबै। दोनों नहीं अबै अंडा ना। नहीं अभी अब छोड़ दे के तू कथी ला हाथ लगबै छी? देखै छी। ठीक है, तू हाथ लगा तू हाथ हम पकड़ गए एखन हाना न दिया, वो हाथी के न झेले एक अंडा बेर। जोर के रे, जेना फैला पड़ जेबै तै। चल। जोर जेना फिर अभी अंडा अरे दिया। पैसा पैसा देलको? नहि देलको। जो चुपेचाप घर से जो तो बजिए तू नहीं। तू सब के ले यही ठा को धर न। हमरा जो अंडा वाला सब नहि हेतौ, जे दिना पकड़ा जेतौ ने बढ़िया अंडा वाला, हम नहि कहै छियौ हम पकड़ा देबै। हे, दोसर अंडा वाला पकड़ा। ए, तोरा तारी बा, तोरा की कहै छियौ? अखन तऽ सब हमरे जगह मुँह धोबै छै। काका। हां, बुझ सब गेलियै, हमरे जगह बात मुँह तोहर धोबै बुझै छै। छियै हम, निकाल। अखनी से तू टोल पर कतौ न बजबी बजबी। चश्मा हमर के लागलै। क्या ने गेलियो, फूटि गेलो। जो जो जो, चश्मो के बात छोड़ दे। 1200 के चश्मा रे। 1200 के आँखि खराब छौ? नहि, गर्मी लगै छलै तऽ धूप चश्मा रे। मास्क लगेबे ने करै छी, आबै छी गर्मी लागे चश्मा लगे चल। रुमाल से मुँह झाँक। दोसर गाम के लोग एहि गाम आबि नहि सकैए भरि लॉकडाउन। चल निकल। पैसो गेलै, चश्मो गेलै। हर बजते छी, बजिहे नहि कतौ। फ्री में मारि खेलियै। बजते छी, चल निकल। बियाज में फट दौड़बो एने से। जे दिना नीक आदमी पकड़े तो धोए दे बुढ़वा। हाँ, तोरा है। छौड़ी के ढाल बनबै छी तू, छौड़ी के ढाल बनबै छी। नहीं तोहर हम नुकसान के भेलो वो ना समाट भावंश बेसी से हम कह दै छियौ समाट भावंश। नहीं हो बाबा, भर महंगा दै छै। अंडा देखी ने कते महंगा दै छै, देखी ने, जाही ने, देखिए। ना, अंडा बेचना भूलै छै। अंडा बेचे जाइए बाबा के कमंडल से कर चूरम।